भैया बैगन तऽ बाँटि लेलक लेकिन सबटा सड़ले बैगन छै, की करियै? चुपचाप रह, बैठ। जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। देखैत रही ई सोना के भाव ने अगर बेचलिए, हाँ, फिर कथी ला हमर नाम रामलाल। भैया सुन ना, कनि हमरो वाला बेच दिए, तोहर बिक जात। धैर्य धारण कर रे फेकना। हाँ, हुंडे फुंडे पूरा बैगन, पूरा बैगन, घियौड़ी बैगन, घियौड़ी बैगन ले जा जा, घियौड़ी बैगन, घियौड़ी बैगन, घियौड़ी बैगन। भैया केना दऽ दिए, केना रेट रखबै? केना दै छी बौआ रे? केना दै छियै? केना छौ बैगन? तोल के दै छियै, तोल के। केना दै छै किलो? तोल के त बुझबे करै छै कि तोल के दै छै। 30 रुपए किलो, 30 रुपए किलो। ये my सड़ल छै। हमे सड़ल छै, सड़ल छै। चलू ना, एकरा ऑपरेशन कैल छै, एमे जते भी विटामिन छै से सिरिंज द्वारा देल गेल छै एमे जी। आ त सुनू ना, केना दै छियै त ई अहाँ का हुंडे बुंडे अगर लेबै, हां, त ई ढेर ये अहाँ का 500 में। हे my सुनू ना, तरुआ भैया फुलका भूर छै। भैया भूर नै छै, जते भूर छै देखियो, एकरा ऑपरेशन करना छै। ए ऑक्सीजन हवा ले छै से जे बैगन सड़े ने जल्दी, तो आर वो हवा ले वाला जगह छियै, सांस ले दुआरे होते अथी जी। ए देख ले सारा खातिर देख हवा जा छै त पूरा बैगन सॉलिड रहे टॉप बैगन। सुन ना माहिया, चिकन चिकन ला तरुआ बनाब की एकरा? भैया सुन ना, हमरो बेच दे ना। ए बिक जेते रहे गे बुढ़िया, तोरा सन आदमी बैगन सब नहीं खरीदे छै, कार पर आवे छै खरीदे ला, बड़का बड़का गाड़ी लके हमरा और के बैगन खरीद के जाय छै। लेबै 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 ले ले, गरीब आदमी कोनो अच्छा नहीं खाय छै, गरीब आदमी चेके ठिन ले छै बेचे छै। दुनू ढेरी के बात करै छै, दुनू ढेरी भैया दुनू। ओते पानी लाल छै केटा ढेर लल की? हां लियो ना, नमका ई नमका बैगन जे ये पातर जे छो, हां, एकरा से कोनो प्रकार के बीमारी नहीं छै। ई जते ऑर्गेनिक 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 बुझै छै, ऑर्गेनिक, हां हां, ऑर्गेनिक एमे देल छै, तै दुआरे ई स्पेशल एकरा कहै छै घियौड़ी बैगन, घियौड़ी घियौड़ी। हां सुनै छी कि नहीं घियौड़ी के बुझला सब्जी अच्छा कन्या, होइ छै। हां ई रामलाल के बैगन के बाड़ी बगीचा छै, ताजा तोड़ के बेचै छी, ताजा ताजी माल, ताजा ई अदला माल नहीं बेचै छै रामलाल, नामी छै रामलाल। हां, तरकारी के बेचै में विभाग। भैया असली बात बुझै छी तब एते ही पैसा राख। अच्छा लेकिन कते दाम कहै? ए फर्स्टे बार तोरा आर कहलियो, हमर बैगन विदेश में सप्लाई छै, हेलीकॉप्टर लए के आबै छै, एहन एहन बैगन सब लए छै। ई सब पूरा हेलीकॉप्टर भरि के जाइ छै बैगन गेल। नहीं हमरा सब के नामी छै ना, अदला तरकारी उ बेचबै। जल्दी बेच ना, हमरो बेचबाक छै, जल्दी कर ना। कते पैसा भेल? 500 500 ढेरी के। 500 नहीं ले बौआ, गरीब हमहु बेचबै त हमरा की? एही दुआरे कहलियो तोरा आर का गरीब गुरबा आदमी नहीं लिए सकबी बैगन। सरदार भैया दूसरो ग्राहक होते ज्यादा कराओ, ज्यादा पैसा दियो ना, मन ये लेके तो पैसा दियो। दू पैसा कम में दिन है, हम सब दिन है से ल जाए। अहां से ल जाए ल जाए से बात नहीं। आना सुन, गरीब लोग छै, फिर हमरो बट्टी लगते बेचबे, हमरो निकलते। तो एहिठना बैठ के बेचबी? हां एहिठना बैठ के बेचबे त कत ले जेबै ढेरी? अच्छा ला पैसा ला। हां भैया 50 टका कम कर बेच के आबो ना त। 100 टका ला, 100 टका ला। ला सुनो ना, उधार पुधार देब त हम सब दिन अहीं से। ए उधार नहीं, उधार नहीं बेचै छी हम सब। के बैगन नहीं छै त 500 के हेतै तरकारी, उधार बैगन बड़ छै। आ तरुआ बनतै एकर सके भरुआ बनतै, तुरंते बिक जेतै। तरुआ भरुआ बघरुआ सब चीज बनतै। रामलाल तेज ठैक लेबै की? हां ठैक ले। हां 100 रुपया धरा दियो आ चलू। सुनो ना, एतेटा ढेरी के 500 टका लेतै, 100 रुपया द के। ए की गुड़ी सुड़ी करी गए? जल्दी करना, अपना में गप करै छियै भैया, बेचो ना जल्दी। हाय अल्लाह। हां द दियो, चलो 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 माई एकरा बेच की। भैया अब तोहर भी गेला, हमर बेच। घियौड़ी बैगन कहे, घियौड़ी घिलौड़ी घियौड़ी घियौड़ी। भैया अभी बेच गेलै। घिलौड़ी घिलौड़ी बैगन, घिलौड़ी घियौड़ी घियौड़ी। कनम का सोच का सोच भैया हमर वाला बेच दे है, बेचबै बुझलियै? हां की भैया एमे सा छाट के निकाल सब एक करे ले कमाल। सब है तरकारी लागी, तरुआ लागी, भरुआ लागी, अचार लागी, चटनी लागी, सब लागी तरुआ। हां केना दै छियै बैगन? ई अचार लागी रखै छियै। भैया से बात करू, भैया से। हां घियौड़ी बैगन स्पेशल बैगन, ऑपरेशन कैल बैगन, दवा नहीं छिटल बैगन, ऑपरेशन छोड़ के उगल बैगन, सड़ल छहो, सड़ल नहीं छै। हां का कना या देखो सड़ल। ली ली हरा हरा ताजा बैगन, ताजा बैगन ले जाय जा, ले जाय जा, हरियर हरियर ताजा ताजा बैगन, ताजा ताजा बैगन। हवा ल रहल छै जे सरे। चुप है घिलौड़ी बैगन, घिलौड़ी बैगन। ए चुप ना, बेचलिए अखनी ये तू किलो कर छी। अरे पैसा ले, नहीं बेचबे हम। चुपचाप रह छोड़ दे भैया छोड़ अपन ग्राहक बैगन एही से लेलक। हां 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 देखै जे कते स्टैंडर्ड आदमी सब बैगन लेलकै हरे गरे ले जा। हां बड़ी स्टैंडर्ड हमर बैगन मैडम। हां हेलीकॉप्टर से हेलीकॉप्टर सब विदेश सप्लाई छै घियड़ी बैगन छै घियड़ी। दिया ना केना देबै? केना देबै ने हुंडे लिया। हुंडा बेचै छै पूरा हुंडा हुंडी। 50 टका दे देबै ना हुंडे? 50 टका नहीं 100 टका लागत। ना ना 50 टका। ए नहीं हाथ 50 टका छै भैया दे दियो ना। नहीं बेचे दै छै क ओकरा से कम चल जाके तब बोलबै की देखियो चल जेतै तब बोलबै गई की आल हरी ए भाई चुप ना ए झोराम की लगी रुक ना कहलिए ले ले ना ले ना पहले पैदे झोरा ले ले बात करे छे झोरा ले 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 के झोरा में लेबै ना एठना रा बेचबै की ले जेबै अंगना एठना बेचबै उ सब स्टैंडर्ड छै उ सब बेचै छै हमहु एठना बैठू बेचबै एठना त पैसा ला उना उनी पाइ दी 50 टकना बेचबै एठना देखियो हमरा के घेड़ी वाले के चुप रह गे हमरा और का जावा 3 किलोमीटर ने गाड़ी चल जेबे तावा तरीक बोली नहीं लगा सके छी। हां हेते तोरा और का माल सस्ता में देलियो ओरिजिनल माल घेड़ी बैगन। हेते भैया ठीक है कहै छै जाओ भैया हम बेच लेबै से भैया जो बौआ जो तब बेचबै हमरा माछियो ने भीन के जे चल जे कोई न करे छै खमाल गिरौरी बैगन ले जाय जाओ ले जाय जाओ हरियर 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 करे वाला चटनी करे वाला ले जाय जाओ चटनी करू तलवा करू बघरवा करू सब्जी करू घी वाला बैगन घी चितरा बैगन आबे ई तरुआ वाला बैगन है ना हां एकदम हरियर हरियर चटनी करे वाला चटनी करे एकरा चार बनवे वाला ले जाय जाओ ले जाय जाओ भुजिया करे वाला ले जाय जाओ ले जाय जाओ ले जाय जाओ गिरौरी बैगन है त 7 दिन याद करब ले जाय जाओ बस अंगना से ओय अंगना याद करबै ले जा जो घी हरा पीछा ले जाय ई हल्ला करै छै पहिले हम बेच तब तू बेच पहिले हम ले लिए ढेर इतना हम बेच दे तब ओइ टाइम के बेचऽ लगली ए त ले लिए तकर मतलब की हमर की तकर तू बेच छै ना बेचेला हमर बिका दे तब तू बेच ना पहिले हम बेचबै पहिले बेचबी तोरा से पहिले हम ले लिए पहिले हम एलिए पहिले हम ले लिए ढेरी हमरा बेच दी हे गे एली तकर मतलब की आखिर बैगन कथी हमरो छै सन ने बेचेला कर ए एक सन कला ही छी पहिले हम ले लिए गे पहिले हम ले लिए ये ढेरी हम ले लिए 100 अखनी ले लिए तकर मतलब की तकर मतलब कि हमने बेची कते सन कल छै ई ले जा ले जाय जाओ ले जाय जाओ ले जाय जाओ ले जाय चटनी करे वाला झबुआ करे वाला तरुआ करे तरुआ वाला बघरवा करे वाला ले ले जाओ जाय ले जाओ ले जाओ जाय जाओ घिरौरी बैगन झपा झपा कर के तपते भात में खाब ले जा जाओ ले जाओ गरम गरम भात में खाब ले बेच जाओ देतै चले ले जा जाओ घर तरीका कोन बैगन दलक तू ले जा जाओ ले जा जाओ ये चुप तू हल्ला नहीं करिए ले जा बैगन ले जा जाओ ले जा जाओ ले जाय जाओ ले जाय जाओ हरियर हरियर घिरौरी बैगन ले जाओ चटनी करे तोरा बैगन छिरिया देखली ए बैगन देखली बैगन लेबै सब बैगन हाँ, के बैगन लेबै। हां लिया हमर बैगन छी लिया हमर बैगन अरे हम एलिए बैगन बैगन लेने जार के झगड़ा कर रहल छियै। हमर बैगन हम जार कटिल के लिए हमर बैगन अरे एना किया करै छी अच्छा अहाँ? लिया बाबा हम फरिया लेबै अहाँ लियो बैगन पहिला केना छै बैगन बैगन 25 टके बुढ़वा हमरा में आबू हम देख देख अरे देखै छी लियो लियो हम 40 बाबू रुपया लेथिन ना हमरा में हम 20 टका देब अहाँ 25 टका दै छी हम अहाँके हम 15 10 टका टका देब देबै हमरा घिरौरी देखो, बैगन अरे रुकू ना हम हे देखै छी देखियो पहिले देखियो तऽ ताजा बैगन के बैगन छै देखै ताजा छियै बैगन छै देखी ली बैगन केहन छै बा देखी ली बाबा ली ली हम अहाँके अरे 15 टका ई देब तऽ पूरा सरल सरल बैगन सब छै सड़ल छोड़ बैगन एकर छै पूरा बैगन सरल छै हां बाबा हमर बैगन ए तोर हे आँखे तोहर सड़ल छौ बुढ़वा अरे ई नहि तऽ लेबै एकरो के तऽ नहि बैगन लिअ, सबटा बुझला? सरल छै ओकर आँखे सड़ल छै ए श्री राम राम ई तऽ पुलवा सब गन के जे भाग बाबा हमर छै पुतहु कहने बढ़िया। रहै जे नीक हमरा में बैगन नीक बैगन लाबै। हमरा मिली ना हमरा अरे सबके बैगन सड़ल छौ हमर पुतहु कहने रहै जे शौक से सड़ल तरुआ छौ। करै ले बैगन लाबै ले आ ई सरला है बैगन ले जाब हैं सड़ल छ तऽ सरल नहि छ तऽ ये की बुढ़वा के सुझाई नहीं देत हो त कहै छै बैगन सड़ल है बोल ले लिए अखनी आइट ना बाबा बैगन के बारी छै बाबा इतना सुनती तेल ना के बेचऽ हमर लगलियै। बैगन बड़ी नीक छै अहाँ झबा झबा करके गरम गरम भात पर क्या? खेबै ना बड नीक छै बड नीक ली छै ना, ली ना। एकके लाठी में एकके ये? लाठी में देब सबके हम बुढ़वा लाठी सब है हाथ तोड़ अपना देब कनिया के मारब लाठी हमरा नहीं मारब लाठी कनिया के मारब लाठी नहीं लेबै ओनाहिते तऽ नहीं हमर ई लिअ। दाढ़ी हाँ। पकि गेलै पाउडर से तऽ लगा कहाँ के जेतै, की जेतै? हैं? से तऽ अब वही जान 60 साल 70 साल हमर उम्र भए गेलै केकरा से लेलक ई बैगन ई बैगन हाँ। रामलाल से ले लिए रामलाल से। ढेरिये ले ठकि लिए लेलकै ई। 100 में ले लिए हाँ वही ठकि तोहर लेलका कहै छलै ठकि लेलका की? उधर नीक बैगन जा करके ओतऽ हटिया में बेचै छै और ई सरलाहा बैगन जा के चलि गेलै छोटलहा बैगन छै तब कहलियै भूर चलै तऽ की कहै छै हवा जाइ छै लोक भूर छै दऽ ओ कऽ केना तब ठकि लेलकै अरे हमरा उ तऽ नामी लोक छै ताहि दुआरे उ दिमाग से ई फ्रीओ में नहीं कोई लै वाला से पैसा में दऽ के बेच के ठकि के चलि के गेलै माय वही नीक कहै बैगन लए छलै के चलि गेलै 3 हटिया किलोमीटर चलि जाए तब अहाँ सब बेचब जा, के सोना सब सब के ठकि लड़ाई लेलकै। खातिर सब कोई लड़ाइयो कए लेलियै अपना यार लड़ाई अपना हम अपना अहाँ गाम के भेक लड़ाई के लिए हमरा संग अहाँ तऽ मुनका लड़ाइयो केलकै हमहूँ केलियै तब बोलो लड़ाई नहीं के छै चलू फेकना के आ उ रामलाल के ठीक कए देबै चलू जतऽ भेटतै ने ओकरा चोटिया के मन ठीक हटिया कए पर देबै। गेल छै चलू ने हटिया पर चचैत हेतै। चलू आइ कहलकै छोड़बै कि नहि हम भूर छोड़बै कहलियै, नहि भूर चलू चलै छै, हवा